देख इहे हमर एकलौती बेटी। आब एकरा बियाह दान कऽ के एकरा अपन घर पठा देबै। ए कथी नाम है बउआ? अंशा। बाबू के नाम की है? हगना। ए गे मैं हमार ना पसंद मारे कारी से मिला के बात करी है। अरे हम तो मिलाए के बात करे छियै, कारी देख के तो हमरा अपने मन ओकियाई, लेकिन चिंता नहीं कर, 20 लाख मांग करे छै, 20 लाख देती तऽ कऽ लेबै, पाउडर लगा के रखबै भरि दिना। कथी भेल, कोनो चीज के दिक्कत? नहीं, कोनो दिक्कत नहीं। कनिका उठू तऽ बौआ, उठ। कनिका चलू तऽ एतऽ तक आउ तऽ। हाथ ही टूटि गेल है, सीधा नहीं भेल, एहिमे घुमू जाओ अपना जगह पर। देखियौ हम तऽ नहीं कुछ कहब, हमरा बेटा के लड़की बिल्कुल पसंद नहीं है। कथी हमर बेटी नहीं पसंद या? लेकिन बात मिलेबै तऽ मिल जतै। नहीं पसंद है तऽ जाओ ओतऽ से। आँय केहन बात बाजै छी, दूरा पर आयल छी तऽ एना बाजै छी अहाँ? हे अहाँ के बाजै के तरीका या? अहाँ हमरा बेटी के मुँहे पर बाजै छियै नहीं पसंद या? जा तऽ ठोकुआ जवाब दऽ देली तऽ बड़ खराब लागि गेल। हे एहन बात नहीं बाजू हमरा दूरा पाइप के, बुझलियै ने? बेसी ने फन कु से कहि दै छी, हमरा फन कह अबैया। हाँ, कथी बेसी ने फन के है? है तऽ कहि देला मुँह पर तऽ कथी भऽ गेलै या? तब मुँह पर ना एके बार बजबै। तऽ एके बात नहि बजबै, जे छलै सब बात से कहि देलियै। हमरा बेटा के नहीं है पसंद तऽ नहीं कहलियै, मिलबा होला तऽ हम ही कहलियै। कथी मिलेबै? कथी मिलेबै, हमरा बेटा के पसीन नहीं है, तैयो यदि कहबै तऽ ठीक है, 20 लाख रुपया दहेज दऽ दिअ तब हम बियाह कऽ लेब। 20 लाख रुपया? हाँ। ए हम अपन घर घरारी जते है हम अपनो आप बेच देबै ने, तैयो ने हम तीरा सकबै 20 लाख रुपया, बुझलियै ने? आ ओहन 2 कौड़ी के इंसान छै तऽ हमरा संगे रिश्ता कोना होत? आँय चॉकलेटी सन के बेटा देलियै वही ने। गे माय सुन ना। नहीं है वो कतऽ नहीं बाज। तऽ जाउ ने तऽ से। गे माय कला तू झगड़ा करी छै, नहो पसंद तऽ चल ना। आ सब सबक सिखवा दे ना, नीची आवाज में बात करो, नीची आवाज में, बुझली? बेटी वाला छी मुड़ी नीचा हबे, हम बेटा वाला छी हमर लात ऊपर रहती। बेसी बजै छी अहाँ, बात करब तऽ 20 लाख रुपया दू आ नहीं तऽ कर झुमरी कर लुठिया के घर में राखू, फांसी लगा दियो सबसे बढ़िया। छोड़ ना ओकरा और के मुंह नहीं लगो ओकरा सबसे, भगवा ने दूरा पर। हे कर झुमरी मारबा एक यार गुरका देबा, कोन जलम के पाप छला, कोन लड़का तोरा पूछता, थूक होला नहीं यौ तऽ। देखता हमरा बेटा के चॉकलेटी बा, तू चुप ना, कथी ला चल चल करै छै, कनिका सबक सिखते ना 20 लाख देते। कते चिकन लगैया, हाँ फलान से कट दाढ़ी है, मोछ किरल किरल है, कोनो खराबी हमरा बेटा ने। अच्छा ठीक है, अहाँ बेटा में नहीं कोनो खराबी है ने, तो एतऽ से जाओ, ओते बात नहीं फेंकबै हन। हे बेसी औकात नहीं है तऽ हमरा मुँह जवाब नहीं दू से कहि दै छी, चुपचाप बैठू। आ ओहन बेटी के लऽ कतौ खदिया में जाकऽ मरि होय नहीं है, घर में खुदी के रोटिया बाहर कोर वाला धोती पेन कऽ अबैया, थू अहाँ जिंदगी पर चल। एहन बेटी आग थू निर्लज। एहन सबसे नहीं मुंह लगा ना, अपने मुंह खराब हो। चाचा। कहने छली मामा के कि अनिशा के भेज दियला, एते भारी है बहु भेजो नहीं देलकै। माइयो एक नंबर के पागल है, मामा के लगे एते सनेस बनावे के कोन जरूरत है? हमरा भारी लोग है, पठा देते तो कथी भऽ जेतै, गाँव के ककरो पठा देती तो होती है। खैर कोनो बात नहीं, हम लऽ जाइ छी। गे माय गे, ये मामा के घर पुग गेलियै, बुझाइ कते भारी भऽ गेलै। हो बाप, कथी सोचे छो, टेंशन छोड़ ना उस। हाँ मामा। फूलो दीदी अइलो देखो ना। मामा, हाँ, चल ले दीदी। माय गे, हो मामा, तू तो बड़ खतम आदमी छौ, गोर लागै छी। तू तो पठाइयो नहीं देला, कहने छलियै, हम फोन कयने छलियै पठा दे। हाँ मामा, कथी भेलै, केला कहने छौ? कथी कहियो, अंशा के घर देखी आयल छलै। हाँ। सब कोई दूरा पर से बेइज्जती कऽ के भागि गेलै, आ दहेज में कहीं 20 लाख रुपया दै ले, हम कतऽ से देबै? देतै केना 20 लाख रुपया? कारिये तै ला छाटि देलकै। आय कारी तो वो ना मुंह पे बेइज्जती करतै, ओकरा सबके मन में नहीं कुछो बुझाय है। कहे हमर बेटा हैंडसम है, तोर बेटी तो एकदम कर लुटिया जकाँ हौ, से सब कहि के गेल। घमंडे में चूर छल होते उ लड़का आ ओकर माय, ओकर माय आयल छलै ना। हाँ। ये दीदी एक नंबर के बदतमीज सब छलैया, खाली पैसे ला मरी छलै आ मुँहे पर बेइज्जती कऽ के गेली। कारी कह के उ सब छाटि देलकै ना। आय कारी आदमी ओते खराब होइए, तू टेंशन नहीं ले मामा, ओकरा सबके तो हम एहन सबक सिखेबै ना तो ओकर पुस्ता तक याद रखतै, बुझल? तू टेंशन नहीं ले, सब ठीक भऽ जेतै। रे बौआ सीटी मारल कऽ कनिका गैस बंद कर। माय, आँय। कनिका रुपया देता। कथी करबी? काम है। तऽ काम है तऽ अखनी हमरा लगमे अपने नहीं है। जैसे एटीएम से निकालि लेबो। जो 2000 निकाली। पति ले। आइए काकी। हाँ। लड़की देखली गेल छलियै? गेल छलियै की। पसंद भेल लड़की? एह नहि भेलै पसन्द। गई दिया तते कारी रहै, हमरा कारी तऽ कहे एलर्जी आ उल्टी करऽ के मन होइए बुझली। देखै छियै हमरा सबके कते चमक चमक ताहि चलते छोड़ि देली। आ देखबै गोर पर गोर लड़की करबै हम ओहन नहि उठल जकाँ कर कहियो लेतियै बियाह, लेकिन ओकरा बाप जे रहै गई दैया के 3 फीट के आदमी रहै। आ ओकरा जे कहलियै पैसे के बात तऽ नहि पैसे देती, आ ओकर लुठिया के उठा कऽ कपार पर कहलियै धरू। आँय सामान दब रहे तो लोग घूस दै है ना, नहीं घूस देलक नहीं कुछ, हमरा छोड़ दे हटा। हमारे हीरो सन के बेटा है, हीरोइन पुतहुआ खोजब। ये कोदरी तू ना काकी? कोदरी लाई लिया। हां गदिया के हमर वाला कोदरी लो गेल। हम छी भनसा चढ़ी ना केना चलि लिया। कोन ढंग के आदमी है, कहे अधन चढ़ा के अगला बजाई। अंशा। हां दीदी। मेकअप बॉक्स आनही ता। हमर मामा के बेइज्जती केलकै ना, काला रंग से ओकरा सबके एते एलर्जी है, ओकरा सबके देखी काले रंग से भेंट नहीं भेलै तऽ हमर नाम बदलि गेल। कथी करबी दीदी गई? जे तोरा दूसल के मामा के दुख देलकौ ना, ओकरा सबके ओकर औकात देखेबै। अखन दुनिया कतऽ से कतऽ पहुँच गेलै। मेकअप से ना केहनो कारी आदमी गोर भऽ जाइ। तू खाली देखते रह हम कथी करै छियै से। काला रंग से ओकरा एते एलर्जी है ना, इहे काला रंग ओकरा भारी पड़तै। देखिए तू। गई my गई कते फास्ट मेकअप कर छी तू गई। आब देखी दीदी। गई my गई कते सुंदर लागे छी दीदी गई। लगे छियो ना, तू नहीं पता लगाबे सकले तो लड़का कथी लगे तू। गई दीदी गई किनका हमरा कह दे ना। पूरा टाइम हेतौ न तो हम कह देब। पहले जे काम के लागी जाइ छी से काम होबे, बुझली? बाप रे बाप, केहन आदमी सब है यौ, देखियौ तऽ केना मारि के चलि गेलै, भागि गेलै भगौड़ा कहीं का। उफ, बेसी जोर से चोट लागल। कोनो बात नहीं, एकटा गोटी खाइब ना तो ठीक भऽ जायत। अहाँ के छी? अहाँके एहिसँ पहिले तऽ नहि देखने छली कहियो। ओ हम अपन ओतऽ मामा घर आयल छली बुझलियै, तऽ देखली हम अहाँके एना तऽ हमरा नहि रहल गेल। Thank you. कथी नाम है अहाँके? हमर नाम अठीबा। और अहाँके? हमर फूलो। धन्यवाद। आइ जहाँ दी तऽ हमरा की से कोनो बात नहीं, it's okay. ओ गॉड, बड़े खराब आदमी सब रहे कि देखी तो केना भागि एको गेलै। बेरी घुमो के तकल के भागि गेल। देखू तऽ हमरा भगवान भेजलकै कि अहाँके मदद के लागी। सही टाइम भगवान भेजलकै। चल सुनू ने, आँय अहाँ बुरा नहीं मानब तऽ नंबर दऽ सकै छी अहाँ? हाँ कैला नहीं देबै, संपर्क। अहाँ एते नीक आदमी छियै। देखियौ ओते मतलब अहाँके टक्कर मारि के गेलै, अहाँ एकटा गाड़ियो नहि बजलियै। आँय अहाँ एते नीक आदमी छी, नहि देबै? लिउ ने, लिउ नंबर लिउ, या ई है नंबर हमर, लऽ लिअ। मिस कॉल मारब ना? ला मिस कॉल। अहूँ अपन नंबर दैए दियौ ने हमरा। हम मिस कॉल मारब चलि जेतै। अच्छा ठीक है, अठीबा कहलियै ना? जी। हाँ, फूल दो ना। काल्हि भेटब तऽ एतऽ ही भेट फोनमे सकै बात कऽ के भेटब। ओके छी। ओके, बाय बाय। कते सुंदर लड़की छलै, हमर दिल में घर बना के चलि गेलै। देखली एकरे कहे मेकअप की कमाल, मेकअप नहि उतरो कऽ बना लै छै। केहन कुत्ता है, अखन हम कारी रहती तऽ हमरा देखबो नहि करती, लेकिन अखन गोर देखलकै तऽ केना दिल में घर बना लेलकै एके नजर में। एकरा तऽ हम देखेबै। रे अठीबा। हाँ। कतऽ खो गेल छै रे? रे रे एगो लड़की के याद में खोल छी। सुन ना, हाँ। एगो लड़की काल्हि खुमा देखली बुझले। हाँ। नाम ओकर फूलो है। हाँ। तते सुंदर है, एके नजर में हमरा ओकरा से प्यार हो गेल। हम ओकरा अपना बनाबऽ चाहै छी, ओकरा से शादी करऽ चाहै छी। लेकिन तोहर मतार तऽ खाली दहेज के पीछा मरल हो रो। जे कुछो करो हम खाली मतार किया से बियाहे नहीं करतू के। जे कतबो कुछो कहती ना, या हम ठीक है। शादी करबी तऽ ओकरे से। हम आए अरे कतऽ रहै छै बौआ तोरा? आँय जखने तखने नया नया सूट बूट लगा तऽ उड़ि मारत। कथी भेल? नहीं कुछ। काकी बेटा जवान भऽ गेलो, कुछ सोचही ओकरो बारे में। जोन झा कह के अपना ढेरवा भेल जाइ छै, अपना ला सोच ना। हमरा बेटा पर नजर लगबै छै, घरे ना रह, हम अबै छी कनिका, आ कतौ ने जाइहे। नहीं। अच्छा खस धक आ तो रही बतिया। यार दोस्त तो नहीं बतियाइए। चुप ना। देखी, तोरा हेल्प करे पड़तो हमरा। हम जब शादी करबो तो ओकरे से फिर शादी कहियो करबो। अच्छा, हमरा कथी करे पड़तै से कह। हम जे जे कहबो से तू करैत रहे खाली। अच्छा ठीक। ठीक है, ठीक।